रहिया निहारे अही बाट एते भैया मोर। एगो दे आगे गो बाबू, एगो एगो बाबू, एगो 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 छिलो गो एगो बाबू, एगो दड़िया एगो बाबू एगो। हे भगवान, देखै छियै दैयाके बाड़ी आरमे हमर बहिनके भए गेलियै रोपऽ, अलहू सवेरे रोपि देलकै। हमर बहिन जे छै खुशी, ओकर खुशी हमर खुशी। दुनिया संसारमे भाय बहिनके रिश्तासँ बढ़िकऽ कोनो रिश्ता नहि। लेकिन भगवानके घरमे वएह लिखल रहै कर कुटुम्ब, तऽ हम की करब? हमर बहिनके नहि कहियो मान सम्मान इज्जत भाव नहि, सब दिना ओकर साउस बड़ी नटी। देख देख बेचारी। आगे ए कोन छोड़ा मनसा के बाट ताक जी बटिया हेरे छी जे कोन छोड़ा मनसा हमरा लैया त कथी छियै ई बात? मुंह में झाड़ू कोस के मारिए देबो। जल्दी जल्दी काम करिए, चल निकल अंगा से। भुलुक भुलुक की ताक छी? रहिया निहारे अही बाट एते भैया मोर, यही बाट अइतै भैया मोर। बहिन, की भेलो दैया? की भेलो बाबू? कथी भेलो गो बाबू? एगो नहि कान। की भेलै बाबू? हे गे, दुनिया संसार में तो दुइये भाय बहिन छी। कथी भेलो हमरा कन? कथी भेलो? झगड़ा भेलो? अयो दैया के बच्चा, झगड़ा भेलो? नहि कान, हमरा सामने में काटबी तऽ कलेजा हमर तू काम कर। हमरा एते नीक घर में बियाह कऽ देने छ तऽ हमरा झगड़ा होते? कहियो कहियो ना हमर बहिन आबै छै तऽ हंसी खुशी रही। नहीं भैया, आई खातिर हम कानै छियै कि एते लेट तू लगा देला आँय? ये दैया है, गाड़ी नहि भेटलै, मुल्कक जाम चलै छलै, आधा दूर आइलियै तब ट्रैक्टर पर चढ़ि के एलियै। कह तब। नहि कान दैया, ओहि खातिर कानै छली। आब नहि भेलै, हमरा की हेतै? नहि ने झगड़ा लड़ाइ करै छी ककरो से। नहि, केकरो से नहि। क्यों हमरा दुख देतै? आब ने तू देख लही, आब खेला लगेबो। अखनी कहाँ भेलौ? आब जे छै से ओकरा प्यारसँ सब किछु कए कऽ आ ओकरा देखी खेला लगबै छियै, नतीजा लगबै छियै। हम छोड़बै कहाँ? नस भ्रष्ट उठा देबो हम। देखैत रही कोना गेल कनिया। हे देखी, मुड़ियो बराते राखि देलकै। ले जैतियै घरमे राखि, मुड़ी बराइत ना राखि देलक। हाँ माय। ले जा चमरा खावे ला। तरुआ तरुआ क्या दे, भनसा भात जल्दी से खा ला। की कहै छै से अथी ले लह नता। हाँ, लऽ लै छी माय। हाँ तऽ ले ले नता। आ की कहै छै, खूब बढ़िया से अपन खाय वाला दूध तूध औंट कऽ खूब नीक से दिह खाय ला कनि। अच्छा अच्छा, ठीक है। गे दैया, गे दैया, एहन एहन हमर माय तऽ कहियो न मानने रहे। भगवान, कमती में तऽ आइ माय के सुख दे देला तू। हाँ भैया, भैया, सुनै छ? हाँ दैया। आब हम नाता पहिले लऽ लै छी। हे भैया, हमर सास जे कुछ कहलकै ने दैया, हम बुझै छियौ तोहर। तकरा बुरा नहीं तोहर मानियो। दुख हम बुझै छियौ दैया। हमर सास बड़ नीमन है। रुकू, हम पानि आनऽ कते जाइ छी। हमर बहिन अपन साउसके बड़ाइ, ससुराके बड़ाइ कते करै छै, कते दुखमे छै, लेकिन फिर भी अपन साउसके कहै छै बड्ड नीक छै, बड्ड मानैया हमरा। एहन बहिन तऽ साला संसारमे डिबिया लऽ कऽ खोजतै नहि भेटतै। हमरासँ छपाइ छै दैया गे। की कहलियै? हँसले घर बसै छै दैया गे। हाँ भैया। कहै छै ने, निरसल माछ बगलो ने कहै छै। तू अपन कर्म करैत रहबी ने, भगवान कहै छै अपना लए झक, लोग लए नहि झक। तू नहि ले एको रत्ती टेंशन, हम छियौ ने भाय। हम तोरा जब तक हम जीबै ने, तब तक घंट में प्राण रहतै, तोहर साथ नहि छोड़बो। दुख में सुख में हर वक्त तू याद करबी, हम हाजिर भए जेबो। सदा सुहागिन रहिए, सदा सुहागिन रहिए। भगवान करे केहनो बुरा छाया तोरा पर नहीं पड़े, सब दिन हंसते खिलते रहिए। बौआ, खेली तऽ नहिए, भुखले हेबी। एखन नाता लेली दुनू बहिन। आ जब खाना ताना खा लिअ आ या ओहि कता तब ए पने से खाना जल्दी से। से झट से ना लगा दो ले जाओ या तो बैठा बैठा भैया। की बात छै भैया गे, बड़ी नीकसँ साउस बजै छै भैया। हैं? नहीं भैया, हमर साउस एहने बजे है सब दिना। सब दिना बजै छै? ले ले ले, बुझि गेली। भगवान हे भरसा हमर विनती सुनि लेलकै भगवान, जे हमर बहिनके साउस सुधरि गेलै, कते नीकसँ बोल भगवान। बौआ बैठ या पर। केना छौ गाम घर, नीक छौ ने? बहुत नीक छौ मैया, तोरा आओरके दयासँ आशीर्वादसँ हे सब चीज नीक छौ। आइ एहन कोन बात है, हमर साउस अते मानते हमर भाई को जे कहियो नहीं से पाबनि दिन। कुछ तो है दालि में कुछ काला है, एना करऽ पड़तै, हम अपन भाई के संगे संगे हमरा रहऽ पड़तै, कहीं कुछ कह नहि दे। भनसामे अखन बौआ लेट छै, रह हम आनि दै छियौ खायवला। से तऽ हम खा कऽ नहि आयल छियौ, बुझै हम छी ने। बैसिए सब मे बुझैत रहै छियै जे एते बैसिए मे भूखले हेतै, तऽ ठोर मुँह सुखि गेलौ या दाइए दुआरे नहि खाइ छी। तुरते आनि दै छियौ, खा लिहऽ। भए गेलै, हमर मैयाके मति भसक बदलि गेलै, आब सुधरि गेलै भगवान, ककरो नजर नहि लगै। बाप रे बाप, भनसामे लेट छलै, हैया दूधे लए लेलियै एक गिलास, कहलियै तऽ आब बौआ पीतै, हैया ले पी ले, हम आबै छियै कनि देखै छियै, हमरा हल्ला करै छियै मौगी। खूब बढ़िआँसँ पी लिहऽ आ तब जिहऽ तऽ खाना ताना खइहऽ। हेतै हेतै मम्मी, हेतै हेतै। आ जाय लगिहऽ तऽ भेंट करिहऽ कनि हमरा, ओना देरियो अखनी लागि नहि जेतै। जेबै, आब साँझ के जेबै आ नहि नहि हेतै हेतै तऽ तऽ आइ रहि जिहऽ। हेतै माँ, हेतै ले, हेतै। पी लिअ, हम जाइ हेतै, छियै। पी ले। भैया मरी की ह? दूध देलको तोरे सौस, कहलकै कि से बौआ से खाना में कनि अच्छा टाइम। कनि हमहूँ पी लै छी। ए पी न तऽ, सबटा तोही पी ले न तऽ, नहि कोनो बात दिया। ए तू पीली तऽ हमरा भीतरी में चलि गेलै, से बात बुझी न तू। हँ भए सकै है, एहिमे कुछो दऽ नहि देलकै बुढ़िया, जे कहियो नहि मानै छलै से एते मानै छै, कुछ पर है। एहिसँ नीक हमही जाँचि लै छी पी कऽ। हँ भैया ई पकड़ऽ तऽ, रुको ना तब। इहो पी लेती तऽ नहि कथी हेतै। छिना छिनी कर छे भौजी? ए सार ने तऽ तू दूध पिए के मुंह छ, पहिले दूध पिए। ए तेरी माँ, दुनू पिया ना ब्राह्मण जा। एक ठीन नहि बैठे छै बक्सा। अरे तेरी में देखी दुनू एना ब्राह्मण एक ठीन नहि बैठे छै, ओ लाग नहि छै। ए तेरी पीबो। मेजबान रहि गेलै ठाम, कनिया रह दियौ हमरो लग। हे देखी पीलकै सबटा, हे देखी, हे तेरी ए सार दोसर पाली पिए रह देलकै कुछ दोहते ने तऽ पिए। अरे मेरे मेजबान खातिर दूध ना एलै माँ, बड़ी मीठ आ से से बड़ी। सबटा दुनू दियर भौजाइ मिल कऽ पी गेलै आ छुछे ई गिलास में की करबै हम एहि गिलास? दोसर पाली पिए सार। सबटा तऽ हमरे आरके पी गेलियै तऽ ने। जो दिया जो, कनि खाना के आ देखियौ, ये भुखले हम छियै कतऽ धड़फड़ायल हम। रहियै। सएह ने तहन जा ने, जे कनि मासु ताउस लाबियौ। साँच हँ जाइ छी हम खाना बना साँझ देबै। जो दिया जो, जो जान कनि मासु लाबिह, मासु खाइ की होइ छै दिया? की भेल गो बाबू? नहीं कुछो नहीं भैया। ए मन हड़बड़ाइ छौ, भूखले पेट रहो न तोरो, या दूध या पी लेली ने एक गिलास तै पर मार। तौ भूखले छल हैं जनरेटर और जनरेटर एगो दया गेल गो बाबू, एगो एगो बाबू, एगो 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 छिलो गो एगो बाप, एगो दरिया एगो बाबू, एगो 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 की भेलो बाबू गो, की भेलो गो बाप? एगो एगो बाबू गो, एगो छिलो गो, एगो बाप, एगो दैया गे, एगो मुँहसँ खून भरल गो, एगो बाबू गो, ई हमरा शंका ये जे बुढ़िया गो, एगो दूध में जहर मिलाना चले गो, एगो बाबू, एगो एगो दैया, एगो सोदर बहिन, एगो बाबू, एगो बाबू, एगो ककरा कहबै गो बाबू, एगो एगो दैया, एगो ककरा लैया बाबा। की भेलै रे ककरा हौ? की भेल अंगना में, कथी का हल्ला उठल छ? बैठा रहे एगो बाप। सब घरे रहो। एगो बाबू, की भेलै हौ? एगो जगी गो। बाबू की भेलै केना कसे? एगो नहि कहबो गो। अग्नि देलको ई गो दूध गो। अरे बेटा रे, डर रे, डर रे। गो यहाँ गो अब यहाँ दुईटा गो हमरा ल न आयल रह हमरा त रे बाबू ककरा लग रहो रे बाबू। नीक भेला नहि आब केहन सुन्दर से। एगे मैं मर भी चंडल भी एगे की बिगाड़ रहियो गे। रे ककरा लग रहो रे बेटा रे चल बेटा। कथी कथी है तोरा कहत अपन जनमल पुतोह मारि देलह नीक भेला ना। ओहिना छै दूध चुटी काटा लटपटा गेलै केटा मरि गेलै कोनो राज एहिमे जरूर छै। ए दैया के खेला ई सब नहि रहल आब दुनियामे। एगे की बिगाड़ना रहो हमर बहिन। बाबू हमर बेटा के लग रहो बाबू। नीक भए गेला नहि आब। बाप एगो मारि देलह तू अपनो बेटा का हुआ तोरो। एगो दाय एगे अस्थिर रह गाम के लोग छै खराब। एगो एकरा नहीं छोड़बै गो लागो। अरे यहाँ कल ई खतम छै गो। एगे चंडल भी के की बिगाड़ना रहो हमर बहिन के। पुलिस के फोन करना तो तोड़ देबै एकरा गो। एगे डलिया ई एगे कना के हमर बहिन के क्या गली के बेटो का क्या गली के एगो बाबू नहीं जान छोड़बो गे। खून क्या देबो बुढ़िया खून क्या देबो एगो बाप एगो दौड़ गो एगो खून।